सबटा काम धंधा करैत करैत जमाना भ गेल रे। तोरा नहीं नींद टूटे हौ रे बाप की रे भेलौ धौ बाप। बुढ़िया कते हल्ला करने छगे। रे हमरा सबके जमाना रहियै तऽ एना भोरे से उठ के अंगना घर करियै तहूँ सुतल रह आ ओहि लागल मौगियो के सुतै नहि रह। बाप रे बाप तऽ ई की नीक भेलौ कनी लगै हौ। करियै रे, लेकिन ओ कनी फैशनदार जमाना वाली है ना, तऽ ई सब झाड़ू कोड़े में ओकरा नहीं मन लागे। तऽ ई तोरा माय के नीक लगै हौ कि घरवाली करतौ तब नीक लगतौ से पहिले बता। से तऽ नहीं नीक हाँ लागे छै। जमाना भ गेल हो भगवान, केहन दुनिया है, केहन दुनिया न है रे। हट जो आरो सुतबे ओ कर जब तऽ जो ना तऽ रह ना घरे में। बोलिए रे तू खाली तोरा वही में पेट भरतौ बुझलिए, तोरा सुतले में तोरा पेट भर जतौ रह। आ मौगी के नहीं उठो। कहाँ गेल हे कनिया? एकटा काम धंधा करे में एकदम केहन के लऽ आयल छाड़ा उठा के से कोई पता नहीं। एही दिन में हम कहियै आइ तोरा अभी जेना रहै छ सुतल मुँह तू लटकैने तो तोरा नींद नहीं टूटत रहैया? आँय केकर बेटी पुतहु एना रहैत होतै अभी तऽ सुतल। हम जे अंगना घर पूरा माल जाल के जे देख के एलियै आ 10-9 बजि गेलै। मुँह तू हमरा पर कैला ओना चमकबै छ? जब देखू तब अहाँ हल्ला करैत रहै छियै हमरा पर। साउस पर नहि सुख करबै तऽ अपना पर सुख करबै। तऽ मने एतेक बेर सुतल रहबै? आब हम सब मानै छियै पुत सास कऽ दे काम धंधा तऽ भनसो भात तऽ आब कम से कम करबा कि सुतही से तोरा दिन कटतो? कुछो न है तो खाय ले छाड़ा के बहसा के इहो रहे अपन सुतल छरो को रहे रखने रखने रह कैला तो ई की करबा लऽ के? हम तऽ अपन बाहर शहर ले जा जा के सुतऽ ग, जा आराम कर ग। माँ लाथिन हम कर लेबै। अल्लाह जा जे मन से कर, हम जाइ छी बन बाद अपन रह तो वही में। एक बेर एगो बात नहीं सुनै छै, अपने जूते बजने रहतौ अपने भाँटे बजने रहतौ। तोहरे से तऽ ओकरा जलन होइत रहै छै। पहिले फाटल साड़ी पेन्हियै, भरि मांग के अथी नहि जे सिनूर केने रहियै तऽ बड़ नीक लागे। आब जे हमर घरवला हमरा मॉडल जमानाके कनिया बना देलकै तऽ देह जरैत रहै छै बुढ़ौरीके, ओहिना जरि कऽ मरैत रहबै। हम अपना दुनियामे मगन रहै छी। सुनै छियै यौ? नहि सुनै छियै? की भेल धौ, की बाजैत रहै छियै बोलू। कहली कि केना अङ्गना बहारलू ने, हमर कमरमे दर्द होइ छै। कमर में दर्द होइ है? अच्छा ठीक है, अहाँ बैठू हम बाहर जाइ छी, बैठू। ठीक छै बाहर। अच्छा ठीक है बैठू अहाँ। हम सुतै छी। बेकार एकरा फैशन वाली कनिया बना देलियै, हमरे झाड़ू मारे पड़ै छै। बेकार ओकरा फैशन वाली बना देलियै, झूठो के कुछो ने कुछो नाटक करते रहै छै। डाँड़ दुखाइ है तऽ माथा दुखाइ है, की कहू। आब तऽ जे दुख सुख में साथ दे ओकरे ठीक करै छै। रे कैला भन भनाइ छै बौआ? कैला छोड़ि देले? की भेलौ? नहि कनी हाय रे जमाना, हमरा आगू में हम जन्मेलियो से तो हमरा कहियो अंगना घर बाहर के देले आ देख आई घरवाली एलौ ओ जींस वाली के तो लऽ एले ओकरा है। तबियत खराब छलै, कनी डाँड़ दुखाइ छलै ओहि लागी। मने ओकरा तबियत खराब रहलै तऽ तोरा बड माया लगलौ आ माय के जे एक दिना कते मन खराब रहे तोरा की कहलियै रे बौआ कनी एते देखची मजि दही तऽ तो की कहलियै हमरा बुते नहि तो भागि गेलै तो खेले। ओकर डाँड़ दुखाइ छलै, ओकर कनी रौदा में ना मेकअप खराब भऽ जेतै। हाँ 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 बाहर ले बाहर ले, ओकरा ने केना सेवा करिए जतबो करिए जती है मुँह के नहीं खियबै छै, ओकरा ला तऽ बड माया लगै हौ। आ कर बाहर ले बाहर ले, जमाना बदलि गेलै बाहर ले और जींस वाली के अब अपने बाहर पड़तै। चलू कोई बात नहीं, सुख करे है लेकिन हमरा काम करे पड़े। रे एकरा दही एकरा ई कथी करै हौ जींस वाली? ओकरा एना केना करै छी? सुन ना ओ कथी हसे एकरा जींस वाली के जे तो लऽ एले घर में से कथी करै है तो बाहरे तोहरे ला रे? तो कहियो हमरा में हम जे जलमेले तोरा आ हम जे तोरा रखले कहियो तो ई काम कैले कैले करम? एकर मेकअप खराब भऽ जेतै। हो गेलै एकरा कही अंगना घर बाहर तो एकरा कहीं काम करतौ। एकरा केना ठेले छी? तो के केकरा ठेलियै रे? डाँड़ हाथ टूट जेतै फेर। अरे मने हमरा पर नहीं तोरा माया लगल, एकरा पर बड माया लगे हौ। कही एकरा बरनी दही दही बरनी। हमरा देखी केना केना हाँ हाँ काम कर तो काम कर। हम भूल जाम कि अहाँके मियाँ छी तो तू हमरा मारबे बौ खातिर रे? रे सुन ना चुप रहू ना। तो हमरा मारबे बौ खातिर ये नहीं एना नहीं कहछो करेला मतलब कनी आराम से कही न ना एकरा कई काम करतो दर्द होय है ना नहीं करबे हमरा घर में कुछ नहीं तो काम करबे चल काम कर हम नौकरानी बैठ नहीं है की त तोर बाप कथि देने हां दहेज देने हां रे दहे दहे बर्तन में दहे काम कर काम कर चुपचाप देख लियो समझा लियो मैं नहीं त नहीं रखबो कई घर से निकल तो हम नहीं रखबो के तू टांग हाथ टूट ना कई कई काम काम करतो नहीं काम करतो काम कर काम नहीं करबे ना तो हमरा तो जीत जेबे तो काम कर नहीं हाय चला की करबी तो देख हमरा मारै जो दुनिया से देखै छी देख ले तो पहिले हमरा तू बूढ़ पुरान छो तू बूढ़ देख ले तो एकरा पहिले देखै छी देखै छी कभी हम देख ले पहिले घर में अब एक राति ने बर्दाश्त कर सकै छी कथी करे सिर पर के नाच करैया अहाँ के रखना है त रखो नहीं रखना है त होटल पर लगा के हम लहर से हां कहीं चल जा तो जो घर से निकल ना केना चल हां निकल घर से चल जेबे अच्छा तोरे कुछ बजे निकल घर से ए नहीं हम तोरा नहीं रखबो नहीं रखबो हम तोरा कोनो बाजार बाजार नहीं हम तोरा नहीं रखबो हम निकल नहीं रे हम जीत वाली के नहीं हम देख लै के ना करे देख छी हम तोड़ दम मैं के देख लै के मारब हम देखू एक के बात एना बोले आराम से बोले तू आराम से कहि ना काम कर आराम से तो किया के बौ के ला के रख लिया तो काम करे छे तोरा सब नहीं हो जाओ से छियै हमरा लाज होया हमरा लाज होया एकरा कहीं काम धंधा करतो नहीं करबे हम अच्छा करते नहीं हम पिटबे करबो नहीं त कहीं एकरा काम धंधा बढ़नी ले नहीं हम बढ़नी ले धर चुपचाप काम कर बढ़नी पकड़ बढ़नी पकड़ नहीं त हम पिटबो अच्छा हम कर दे छियै छोड़ दी ना तू तो करबी काम तो एकरा चबस्ती देली ना एकरा चबस्ती दै छी नहीं एक त जींस वाली के तो लइले घर में तोरा की कोचोरा ड्रेस बदले तोरा जींस ला करे फाटे छो हां जींस ला करे फाटे हाथ में ई नहीं चले है नहीं का पैसा नहीं लेकिन का पैसा नहीं हमर मोन छै अपना से ना मोहिना हमरा तोरा टोला पर लगे जाय छो हमरा ले देख ले पहिले त ई तो तरह के तो गांव में चलेबी हां हम काल से हाफ पैंट पहन के चलबै तोरा नीक लागतो रे गांव घर के ठीक है कोई में लेकिन अहाँ के मैची अहाँ सर पर बैठा के नाच करे फिर लेकिन हम नहीं बर्दाश्त करे वाली सुन ले पहिले हम भूल जाम कि अहाँ के मैच अरे हमरा जे सब दूसै है से हमरा तोरा नीक लगै हां जे मर जाइ छै तमर की कहै त ताके पैंट कर के फन्ना के पुतो भूल कोन धोचवा धोछनी अहाँ के दूसै या कोन टाटी वाला फाटी वाला हेजा वाला मरकी वाला सब अहाँ के करैया कोन संगे ड्राइवर पे नहीं करैया त ना कहू त ना कहू ना की कपड़ा ने कहे हमर सैया है कोतबलवा हम के नंग के न सुन ले नीक लगै है हमर हमर कोतबलवा छै हमरा मन छै जेना मन तेना हम नाचा सुन लही खाले तोहर बासायल हो तोहर बासायल है जींस वाली के हम नहीं रखब हम पुतौ नहीं रखै छी हम ये दिल्ली के कोनो मार्केट के निकलै है जे चमकाबै है घर वाली जालू बैगन खरीद के ल एलियै आ मन भेलै त घुमा देलियै नहीं ई खोल हम नहीं पहिरे देबो ई खोल हम नहीं पहिरे देबो हम एहन के नहीं करबो रे जरा हम पेरबे करबो साड़ी नहीं पेरबो पहन लेते साड़ी कही है देहात में सब नहीं चले है सब कपड़ा नहीं अच्छा पहन लेते पहन लेते साड़ी एना एना नहीं कर तोरे खाले बासायल हो आ नहीं तो हम नहीं रखबै हमरा का नहीं रखबो जींस वाली के बियाह क के लाल छै बुढ़िया के नहीं हम नहीं रखबै कई कपड़ा बदलतो दोस्त साड़ी कई पहिरतो अच्छा पहन लेते साड़ी साड़ी देख ले ई बुढ़िया मोगी ओना नहीं भंगठी छूटते हमरा अपन असली रूप देखबैये पड़ते और चिकन जगह हम टकरा देलिए त फेर हमरे न सनी सुन ले पहिले देखी हमरा मारतो किंतु है त हमर मां है अहाँ के मां चिता मां के संभाल के रखू ने हां हम घर में न पेन के छी हम कोन मुंसा मोगी के तौला कराही में हगने फिरै छियै कोन टाटी वाला फोती वाला टाटी वाली हेजा वाली मरकी वाली सब के अथी करने फिर गाड़ी में हां केन देबै गाड़ी केन देबै गाड़ी अब एगो दूगो काम करिए देबै त की भ जेतै हम दूसरा में के फेर कीन के आन देब अहाँ के अच्छा अच्छा त अहाँ हमर सिया छी हम अहाँ के बहू छी त हां हमर कहल ने करै छी हम अहाँ के कहल ने करै छी अरे तो हमर कहल ने करबे तो एकरे कहल करबे खाले बहुए के कहल तो हमर नहीं करबे हां हां तोरे करबे आ तो ई लाला के जे दै छै तो जकरा बहसा देलियै हमरा नी कहै औ लोग देखियौ हम कहि देली हन हम बहुत बर्दाश्त केली हन की कहि हटा दे ताहि दुआरे हम नहीं किछ कहै छी नेतान बुझ जाइयो तो हमरा कथि कहले अच्छा कथि तो हमरा अहाँ के बूढ़ हड्डी बाते ताक हम के जुआन छी से हमरा नहीं ताकब तो हमरा मारबे मारबे हमरा मारबे तो मारबे तो हमरा कुछ नहीं कर रहल छी जब कर रहल छी तो हमरा मारबे कपड़ा उतार तोरा इज्जत से रखबो घर में हमरा बड़ लोग दूसे है तो जींस हटा ले हम नहीं हटाएब नहीं हटेबे तो चला दुनू निकल घर से हमने तोरा दुनू के ले रख देख लिया फैसला अहाँ के हां दुनू घर से हां यहां मैं के धोकर रहबै या बहू के धोकर रहबै हां हमरा या त मैं के चुनबै या त बहू के लके रहतो रे जरा तोरा के हम पोसलियो पोसलियो तोरा खेलियो सियलियो से तो पहले बाज। हां ये तो बात सही है। पोसने छियो एकरा कहीं बदले तभी ये ठीक। अच्छा हां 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 ई बात तो ठीक क्या छै। मैं अहाँ के जन्मेलक, मैं अहाँ के खिएलक, मैं अहाँ के तेल लगेलक, मैं अहाँ के पोसलक, मैं अहाँ के बियाह केलक। आ बहु जे अपना my बाप के छोड़ के अपना सर समाज के छोड़ के रे बदल पर तोरा खातिर एलियो ए गांव में। तो हमरा बेटा के तो मारबे। सुन हम तोरा रखबो यही शरत पर, तो ई जींस हटा ले हमरा सब दूसै है। तोरा हम नहीं रखबो, एहन पुतौ नहीं रखबे हम। हटा तो की करबे? अच्छा ठीक है, कपड़ा कहीं एकरा बदले। काल से हां साड़ी पहन ले। किया पहनबै? भले हम चूल्ही अल्लाह क क रहबै घर में, चाहे हम तोरा लक मार देबो, हम बाहर चल जेबै सामान जुटे, लेकिन हम तो हमरा बेटा के लके चल जेबे तो हमरा टुकड़ी छीन लेबे। तो कनी छीन के तो देख लिए तो केना लके चल जाय छै। तोरा हम नैरा भेज देबो यह ड्रेस में, ई घर में नहीं पेर चौक चौराहा पर तू पेर के तो निकल, हम बेटा के नहीं निकले देबो। अच्छा तो कहां जेबे एकरा लके रे? कहां जेते तो हम कहू नहीं। ई जे ऑर्केस्ट्रा वाला जे कपड़ा पहिर के जे चले हो से तोरा निक लगे हो? तू सब एते लड़ाई झगड़ा लेकर हम करबो झगड़ा, एकरा कहीं हटाबे तभी हम चैन रहबो, हमरा नहीं निक लगे है। अच्छा ठीक है हम समझाबे छी। हां तो एकरा हटा। देखियो माहो जे कहे ना ई बात सही कहे। अब गांव जमाना मतलब कनी गांव के बात नहीं बुझै छियै, कनी मिला जुला के चलो। हमरा गांव के बात नहीं बुझै के, ठीक ना? अहाँ हमरा लग चलू। ई नहीं मानता देखै छी, ई नहीं हो सकै है, ई नहीं सुधरता। तोरा कहने छै कपड़ा नहीं जाय वाला छी अहाँ। बस अहाँ अगर साड़ी पहनबै, अगर देखियौ अहाँ के हम बियाह कऽ के लायल छली तो मतलब ई नहीं समझियौ कि अहाँ के 2-4 दिन पहना देली पहने देली अहाँ के बात मानी। आब एके बार एतो माँ के नहीं पसंद छै अहाँ के जींस पैंट तो नहीं पहनू, अहाँ साड़ी पहनू, माँ के साड़ी पसंद छै साड़ी पहनू। अहाँ गाँव घर छै ना तो अहाँ के साड़ी पहनही पड़त। यानी कि अब अहाँ माइये के पार्टी भऽ गेलियै? नहीं तो हमर माय है तो हमरा के पार्टी रहल नहीं, तोहर पार्टी रह नहीं। बहुओ मतलब बहु अगर हमर बात पर होबे तो बहुओ रह सकैया। अगर अहाँ के बात पर नहीं चलब तो हम चल जाइए। हां चल जाइए। अच्छा हां ई जींस नहीं हमरा पसीन पड़े। हमरा लोग 200 रे बौआ एकरा की करबे? हमरा ई कहीं उतार दे, एकरा बढ़िया से रखबो, एकरा मुँहो के हम खिया पुतौ के, लेकिन ई कपड़ा कहीं उतारे हमरा ई नहीं पसीन पड़े। केना की करबे रखबे आ कि कपड़ा बदलतो आ नहीं रहतो आ नहीं बदलतो जा से। अहाँ अपन घर वाला के आ सास के इज्जत रखबै तो साड़ी पहन लू, अगर नहीं रखबै इज्जत तो चल जाओ। हां अपन चल जाओ। अहाँ जे यहाँ दिमाग में लगाब से अहाँ लगा लू, हम नहीं रखबो तोरा। तू जो दुनिया कहाँ ना भाई खीज तो कर, तू नहीं कुछो बाज, हमरा बहुत लोग दूसै है। अब कुछ नहीं फुराइए, साड़ी हमरा पहनो नहीं आबैया, ई सब हमरा साड़ी पहनाबैया। कोई बात नहीं, अब अगर एतऽ से छोड़ के चलि जेबै तऽ सब लोग हमरे पर थूकते। एकरे सबके बात मानि लै छी, हार माने तऽ झगड़ा फरिया। आखिर साउस तऽ ओना दुख नहिए दैया, ओ कपड़े लऽ कऽ प्रॉब्लम छै तऽ कोई बात नहीं, छोड़ि दै छी। तऽ की सोचलियै अहाँ? ठीक छै, अहाँ जे कहबै सएह करू। हाँ रे बौआ ई कहीं कपड़ा बदलतै कामो धंधा करे के अहाँ के घर की कोई चिंता नहीं, हम नहीं कर, हम अपने कऽ लेब। हमरा खाली जींस कह हटा दिए, हमरा पुतोह पसीन रहल, एना में हमरा नहीं पसीन है। ठीक छै। हाँ ई एकरा कहियो हटाबे, हम सारा काम हम अपने कऽ के हम पुतोह के आज बाद हम नहीं जींस। हाँ यहाँ के काम ला झगड़ा होय है, अहाँ के इएह कपड़ा ला नहीं किया हमरा सब दूसै है। जिम्हर जाइ छी तिम्हर की कहै गे जींस वाली पुतोह लायल छै, हमरा बेटो के दूसै है। तो गांव घर के रीति रिवाज से चले। हाँ आई के अब चलियो वहां ल के, बाहर के सिस्टम छोड़ दू। अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छी हमरा अंगना के? अहाँ के ई देख रहल है, काज करू ना। अहाँ कपड़ा पहिरने छियै से देखैया। हमर साउस ठीके कहलखिन हमरा, जै घर में अगर साउस सही सलामत रहै छै ने तो पुतोह के अपना ढांचा में ढालि लै छै। देखियौ हम छलियै जींस वाली पुतोह, आब साड़ी में केना उतरबै से, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी एक औरत शोभा साड़िए में दै छै, ओ भी ससुराल में। साउस और पति जे के है ओही में रहैके चाही। हमरा सनक बेकहल पुतोह नहीं बनब अहाँ सब। साड़ी में नारी के श्रृंगार सोलह श्रृंगार रहै छै, ताहि दुआरे ससुराल में रहब तऽ साड़िए पहिरल करब।